नमस्कार, हम दीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और एक दिन बहुत सुंदर सन गीत लग आबि गेल छी, जे कि बहुत बढ़िया गीत अछि, छठि के गीत अछि, फुल सॉन्ग अछि छठि के। और अहाँ सब बिंदास एहि गीत के रिकॉर्ड करू और एहि गीत में कोई रोक टोक नहीं छै, गीत अहाँ सब कोई भी सिंगर गा सकै छी। और चलू ई गीत छठि के बहुत बढ़िया गीत, रोमांटिक टाइप के गीत अछि। और इएह कहब बेसी बेसी कि अहाँ सब अगर एहि चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और लाइक कऽ देबै और साथ में कमेंट भी कऽ देबै। और बहुत सुंदर सन गीत लऽ कऽ आबि गेल छी छठि के, अहाँ सब जल्द रिकॉर्ड करू, देर नहि करियौ। और एकर जे म्यूजिक अछि अहाँके, ई जे खेसारी लाल के म्यूजिक अछि, कट गबेल बिजली पलट गेलै सैया जी हमार, एहि म्यूजिक पर अछि, प्रोफाइल पर पोस्टर देखाइ दैत हैत। और चलू मैटर पर, और मैटर सुनाबै से पहिले ई कहब कि कमेंट सबके हम नाम कहै छलै और आइ नहि कहलहुँ कियाकि कुछ काम से हम बहुत बिजी छी, एहि दुआरे एहि वीडियोमे अहाँ सब कमेंट करू और अगले वीडियोमे अहाँ सबके हम नाम प्रस्तुत करब जे अच्छा कमेंट करै छी। चलो अगला मैटर पर। ये आपका फर्स्ट मुखड़ा है और अच्छा से गाएगा, रियाज करके आप गाइएगा तो गाना बहुत बेटर बनेगा। इस प्रकार है। और छठी घाट जहाँ न समी लगैलहुँ लफड़ा विशेष भेलै। और छठी घाट जहाँ न समी लगैलहुँ लफड़ा विशेष भेलै। फोड़ली पटाखा लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। आ फोड़ली पटाखा लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। और ये आपका फर्स्ट अंतरा इस प्रकार है। फोड़ली फटाका जय पर नागिन वाला छाप रे, जाक कही देलकै दौड़ल एलै ओकर बाप रे। ये दो बार है। फोड़ली फटाका जय पर नागिन वाला छाप रे, जाक कही देलकै दौड़ल एलै ओकर बाप रे। ओकर चक्कर में केने खर्चा सबटा उल्लस भेलै। ओकर चक्कर में केने खर्चा सबटा उल्लस भेलै। आ फोड़ली पटाखा लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। आ फोड़ली पटाखा लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। और ये आपका लास्ट अंतरा इस प्रकार है। आस लऽ कऽ अयलहुँ हम अरघ के बेर में, विनती हम करती बान्हि दिअ प्रेम डोर में। ये भी दो बार है। आस लऽ कऽ अयलहुँ हम अरघ के बेर में, विनती हम करती बान्हि दिअ प्रेम डोर में। राइटर इंदल मुकेश कहै थोड़ा मिस भेलै। राइटर इंदल साथ में मुकेश कहै थोड़ा जानू मिस भेलै। आ फोड़ली फटाका लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। आ फोड़ली फटाका लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। और छठी घाट जहाँ न समी लगैलहुँ लफड़ा विशेष भेलै। और छठी घाट जहाँ न समी लगैलहुँ लफड़ा विशेष भेलै। फोड़ली पटाखा लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। आ फोड़ली फटाका लुती उड़ल जानू के हाथे बैस गेलै। देखिए जहाँ पर मुकेश का नाम लिया गया है उस जगह आप अपना नाम सेट कर लीजिएगा अपना हिसाब से, ठीक है। आप अच्छा से रियाज करके गाइए। Thank you. आगे चलिए। उम्मीद अछि कि गीत अहाँ सबके बढ़िया लागल हैत और जरूर अहाँ सब एहि गीत के लाइक केने हेबै, सब्सक्राइब केने हेबै और साथ में कमेंट भी केने हेबै। और चलू ई फुल गीत अछि, अहाँ सब जल्द रिकॉर्ड करू गीत के। और बहुत बढ़िया गीत अछि, हर जगह धूम मचाए वाला गीत अछि। और छठि कुछ दिन में आबे वाला छै और अहाँ सब देर नहीं करू गीत के। और चलू किसी भी तरह के अगर दिक्कत प्रॉब्लम अगर होय तऽ अहाँ डायरेक्ट संपर्क कऽ सकै छी और नया नया कोनो गाना लिखवा सकै छी, प्रसन्न गाना, जे हमर नंबर अहाँके ऊपर में देखा दैत हैत, ओहि नंबर पर अहाँ सब संपर्क करू, कॉल करू और फटाफट अहाँके गाना देल जेतै। और चलू ज़्यादा समय नहीं लेब कियाकि वीडियो लंबा हो जेतै, अहाँ सब देर तक वीडियो में रुकै छी, एहिके लेल दिल से धन्यवाद करै छी ऑल फ्रेंड के। लव।